रुको जरा। ना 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 बाबू, यदि हम सामान निकाल दिया तू जे नहीं लही सामान तो हमर तो मेहनत पानी में चल जेते। भैया पैसा नहीं लावना छी। आ नहीं लावना छी तो भोसड़ी वाला आ तोरा जे सब सामान दे दियो हम। आ नया नया दुकान खोले छी, नया नया दुकान, आ तब तो हम रोड पे जाके भीख मांगे, भीख तोरा उधारी जे दे देबो। बेकार है भैया, मैं तो टूट नहीं मिलतो गया। सामान, जो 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 घर जो। भैया लावा ना। अरे जो ना, घर जो, घर जो, घर जो। भैया हाँ। पूरा गांव में नोट दे देना चाहिए, नहीं देबो ना सामान हाँ, हाँ। तो हमारी इज्जत पानी में चल जेते, पानी में। अरे भगवान, तोर इज्जत पानी में चल जेते तकर हम ठिका लेल ठिका, तोरा कन से हम नाता देल। भोसड़ी वाला सुबह से एक सुबह से दिमाग खराब कर देलकै दिमाग। भोसड़ी वाला दुकान पानी में भैया, चल दे, जेते। दे, दे। तोरा दे सामान। भैया कुछ दया तो करो, दया। अरे दया केना करी, दया केना करी, साहब नया नया दुकान खोलने छी। चल निकल, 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 निकल। ई भोसड़ी वाला दुकानदार बड मार मारलकै, एकर कुरकुरे पार। अरे बहन तो रुक रुक रुक, चोरबा चोरे बहन का लोड़ा है ये, गान पट।